दुनू पुतहुआ हमरा ठोठी दबा कऽ हुरियाटि कऽ लाइते लाइते एरे एरे मारि कऽ घर से बाहर कऽ देलक। जकरा दू दू टा बेटा पुतोह रहते, एते बड़का चास रहते आ से भीख मांगतै जकरा। बाप रे बाप, भैंसी गेल छलै चराबै लए आ चरा कऽ पोखरिमे नहा कऽ आ बान्हि देलियै बसबिट्टीमे। आइ ततेक ने धूप लागि गेल, ततेक ने धूप लागि गेल जे मत पूछू, जेना बुझाइए कि मन जे एकदम उजबुजा गेल, उजबुजा गेल का। ताहि दुआरे ठण्डामे कनि बैस रहली। भूखो जोरके लागल है का, जोरके भूखो लागल है। जाइ छी अङ्गना। बाप रे बाप रे बाप रे, बैस बैस। भड़कै कथी लए छै, भड़कै कथी लए छै का? आइ अबै छौ हम खाना खेने घर पर से, भूखले छी। एक भिनसर जे निकलली भैंसी चराबै लए से अखनी 12-1 बजे एलियन घर पर, 12-1 बजे। आब जाइ छी भोजन कहबै पुतहुआके दिए, खा कऽ आ तब कनि दिन आराम करबै। बाप रे बा। बाबा नेने चलियौ हमारो अपन नागरी, यो भोला लेने चलियौ हमारो अपन नागरी, यो अपन नागरी झारखंड डगरी, यो भोला लेने चलियौ हमारो अपन नागरी। अहाँ के नगर में भोला गंगा नहाएब, अहाँ के नगर में भोला गंगा नहाएब, जल भरी लाएब भरी गगरी, यो भोला लेने चलियौ हमारो अपन नागरी। भक, एतबे देर बाहर के छोड़ि दै छियै, जाइ छियै घर अंगना के अच्छा से निपटि लेबै। आइ खीर बनबै, पूरी बनबै, पनीर बनबै, अकेले छियै, नीक नीक बना कऽ खेबै। हमर घरवला फोन पर कहैत रहै छै कि जेहे मन होत सेहे बना बना कऽ खायब। आइ नीक नीक खाना बनबै आ बना बना कऽ खेबै। कऽ कनि बिछौना उछौना कि बुढ़वा कनिया देखी कहाँ से चलि एलै। कनिया छियै? हाँ, कथी कहै छथिन? कनि लाउ लाउ खाना लाउ। बाप रे बाप, थाकि गेली हम भरि के देखी, खराब एला। खाना बनलै नहि हाँ, कि बीच में हाँ। टपकि गेलै। लागै छै जेना कि हमर मेहमान तेना खाना लाउ कनिया खाना लाउ, बुझाइ छै कि खाना बना कऽ परोसि कऽ रखने छियै आ जखने एथिन तखने लोटा में जल आ गरमे गरम खाना दऽ दियै हिनका खाइ लए। केना किया यहाँ बाजै छी का? आँय, अनसोहाँत नहीं तऽ बात नहि भेलै? आँय, अरे कुछो नहीं थोई, ओइसे हमरा नहीं मतलब ये। कहि देली हिनका जब हम खाना पीना हिनको नहीं खुएबे तो नहीं खुएबे, हमरा हिनका से नहीं मतलब ये। काम के ने काज के दुश्मन, आज के दुनिया के लोग के लिए मौत अबै छै, हमरा बुढ़ा जैसे मरबो नहीं करै है। बुझियौ बुझियौ, आँय, खा कहलियै केहन केहन बात बजै है का। हाँ तऽ किया हमरा से की खाना अहाँके मांगथिन? मन में खाना देब की नहीं देब से हम कहू। नहीं देब, बड़की पुतोह से मांगथिन ना, हमरा से किया मांगै छथिन? हिनकर बेटा केवल हमरा खाना खर्चा लेल पैसा भेजै छै, हिनका लेल नहीं कि हमरा बाप के दिए ही। अच्छा ठीक है, अहाँ अपन खाना अपने पास में राखू। हाँ तऽ कथी राखू? राखू। हम बड़की पुतोह के कहै छी का। कहतन। बड़की लाओ कनी खाना लाओ जल्दी। खाना खाइ छै। कथी कहलखिन? खाना कहली, खाना लाओ ना। खाना? भूख लागल है। तऽ भूख लागल छन तऽ हम की करियन? हम हिनकर हिस्सा खाना बनेलियन? हँ, आँय, ई तऽ छोटकी पुतहु में खाइ छलखिन हँ। एको बेरी कहलखिन कि हमरा छोटकी पुतहु खाना नहि बना के देतै, खाना अहाँ बना लेब? अरे तऽ हमरा की पता, ओ एकाएकी कहि रहलन कि अहाँके हम खाना नहीं देब। आँय, तऽ हिनका तऽ हम केकरा पता होइके कहियै? चाही, हम दुइयो प्राणी ला खाना बनेलियै। अरे हम बखम खियलिए ना 4-5 महीना, अब अपन ई खियथिन क वृद्धा पेंशन जब पैसा उठै छै तऽ सबटा बुढ़वा गटिया लै छै, बड़की पुतोह के दै अबै छै आ खाय के काल में हमरा हियाँ आ जाइ छै। अच्छा। कहलकै कि तऽ बड़की पुतोह के दै है तऽ बड़की पुतोह खियाबे नहि हेतै? हाँ तऽ खियबक। आँय? खियबक ने तऽ खिबै छै तऽ के नहि कहै छै कि खुआबै छै? अरे लेकिन हम अखनी नहि खियेबै। खाना के बेर है, हमरा खाना दिया, भूख के मारे हमरा आब पेट में। केना हम खियेबन? आँय, अब काल्हि से नहीं हिनकर हिस्सा खाना बनतन। आज जे कहथिन भोज के बेरी में कुम्हर रोपेला तऽ कतऽ से होते? खाना बनेबो कलिए, हमर घर वाला खा के गेबो कले, हमहूँ खेलिए, अब खाना आई कहाँ? तऽ अखनी हम भूखले रहू? भूखल अखनी रहै छै, भूखले भूखले। रहू हम? हाँ तऽ की की भूखल रहते तऽ की भूखल नहीं रह सकै छै? भूखल रह चाहे मर चाहे जर बुढ़वा, तोरा से हमरा कोनो मतलब नहीं है, लेकिन हम तोरा नहीं खियो। ज्यादा टाई टाई नहीं बाजू। हाँ, तऽ की करबै? कहलकै राजपाट हमर। उस छौड़ा त तोरा जे है की कहै जानी पर के चढ़े नहीं का। हाँ किया ना जब साय है तो केकरा नहीं चढ़ेतै? अब हमरा बुढ़वा नहीं के चढ़ेतै का बुढ़वा देतै के। का? हाँ तो बुढ़वा बुढ़वा के के का नहीं देतै घर से बुढ़वा के बाहर? बुढ़वा के लेल खाली हमरे साय है। आई। बड़का बेटा मरल है। दिन रात इकट्ठा क के हम जे है कमा का खटा का रिक्शा चला का ठेला चला का आ तब ई घरारी आला देने छी। उ सब हमरा नहीं सुनबो। आ या कैला कहीं बेटा मिठाई के बियाह भरली? कल के कैला कल के बियाह अपने 10 गो बियाह क लेतै, अपने राजपट भगते रह कैला कल के बियाह। बेटा के बियाह के नहीं करे है? क्या करे घर में पुतहु बसे है? आय हिनके नहीं आवे है कनिया खाना दऽ दिया लोग एक बेर खा के बुढ़ बिरदा रहे है इने के भर त दिया यहाँ चार से बेर। मांगबै खा त बगल के लोग सब हे, मांगबै। हाँ हमरा हमरा लंग खाना। हम्म मारा चाहे पिटा कुछो कर। मारू अहाँ। हिनका ने मारब। अरे जहर तक सुनो ना दीदी, सुनो ना कहै छी। आ चला देबै पलाठी त देखै छी। केकरा चला देबै लाठी? केकरा चला देबै? केकरा चला देबै? लाठी चला देबै? लाठी चला देबै? लाठी चला देबै? लाठी ताकत। सुनो ना, एकरा कतबो मारबै पिटबै त थेथर जकाँ घरे से बाहर नहीं निकलत। एकरा एकेटा उपाय करै छी, घर से एकरा निकालिए दै छी। से सही बात है ना? बोलिए। अपन मांग चांग के खते पीते मरते ढरते एकर कहीं कपड़ा छोड़ते कता है? सब हमरे घर में। ए भगवान, ई कोन गंजन हमरा क रहल छी अहाँ? कोन गंजन क रहल छी? भगवान गंजन कर त ले आ जो जता होते त मर खप जाइए आ दोबारा हमरा घर नहीं आ भीख मांग मांग के खइहे ले। बुढ़वा बुढ़ौरा कह के खाना मांगे लाबै है। बड भूख लगे छै ने त कहीं मांग धांग के खते जा। छोटकी हाँ। बस भ गेलै ना, बुढ़वा के निकाल देलियै ना। अब मोरक जरक कटक कत निकल हमरा घर से, निकल ना, कथी करै छै? निकल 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 निकल, तो हमर पेट के फोड़ दे। निकल हमरा अंगना से, निकल। आज के बाद तो ही ना हमरा अंगना में। निकल जो जो भाग। लाठी दे, लाठी दे दे लाठी ले बुढ़वा बुढ़वा कतौ जाके मर जी। बाप रे, जो खाना पीना बनाबो नहीं आ आज तो खाना ला रहू है सब घर किया ने रहो है सब भोगी घर किया ने भोग हमर घर तो भोगतई। दुनिया बहुत बड़ा है, कतौ भीख दुख मांग के हाँ कतौ मांग के खा लिया मर खप जाए लेकिन लेकिन दोबारा नहीं घर तो नहीं हार आए। पर हम घूम के नहीं आ। हाँ नहीं हम तो ये घर जाए पर हम घूम के नहीं आ। बुढ़ौरा कहाँ के कोनो चीज कहते छी बनाए बनावे पहले आ जाते रहे, हमरा दिया ना खाना। चल माथा पर के एगो बोझ छले से भागल ना। ई बुढ़वा से परेशान परेशान भ गेल छलियै, भले बुढ़वा के मार पीट के भगा देली। अब बुढ़वा कतौ मरक जरक खरक कोई मतलब नहीं है। कोई मतलब नहीं जाए। नहीं अहाँ के खाना बनावे के टेंशन नहीं, हमरा खाना बनावे आइए दीदी, आय। हमर घर वाला तो बाहर रहे छै लेकिन हिनकर भैया तो घरे पर रहे छै। अगर जो अइथिन आ पूछथिन कि हम बाबूजी कहाँ है त की कहथिन? कहबै कि गेलै है तीर्थ यात्रा करेला। हाँ ठीक है कहलिए। हाँ। कहबै कि सिमरिया नहाय गेलै है। हाँ। कहै छलै कि 2-3 महीना में अबै त हम सब पैसा देलियै या चलि गेलै बुढ़वा तीर्थ। हाँ। ठीक है, चलू, इहे बहाना कोई करब। नहीं जानते। ठीक। यारे केहन तोहर संजोग रे रे समैया रे केहन तोहर संजोग कखनो हंसाबै छा तू कखनो कनाबै छा हाय रे किस्मत खेल खेलाबै छा कखनो हंसाबै छा तू कखनो कनाबै छा हाय रे किस्मत खेल खेलाबै छा रे समैया रे केहन तोहर संजोग। कुछ द दिया द दिया भीख दुख भगवान अहाँ के भला कर। कोई छी दाय माय सब बुढ़वा के भीख दुख दियाओ, कुछ दान पुण्य करू, भगवान अहाँ के भला करे, भगवान अहाँ के भला करे। कोई छी घरमारी बूढ़ आदमी के दान पुण्य करियौ, जकर छठि बेटा पुतहु रहतै ओ बुढ़वा भीख मांगने घुरतै गाँवे गाँवे भीख मांगतै। आइ कथी लए हमरा गंजन कराबै छै भगवान? हमरा चोला उठा दे, उठा दे हमरा चोला की दुनिया से हम चलि जाए। कोई छी घरमारी भगवान के नाम पर कुछ दान पुण्य करो। अच्छा घरबा काका मंगला तू ई वेशभूषा में कटोरा लके कथी करै छ तू? बौआ पैसा भीख मांगे छा तू भीख मांग रहल यऽ बाप रे बाप आइ हो तू कैला भीख मांगे छा आँय जकरा दू दू टा बेटा पुतोह रहते एते बड़का चास रहते आ से भीख मांगता है जकरा घर द्वार जमीन जथा खेती पथारी सब कुछ आ तब जाके तू भीख मांगे छा रे बउआ कहावत में तो सुनने होबी कि सात बेटा राम के एको गो नहीं काम के बेटा सब खाली नाम के है लेकिन काम के कोई नहीं बुझली अच्छा जकरा बेटा पुतोह रहते ओकर बाप भीख मांगता है बुझाता दुनू पुतहुआ हमरा ठोठी दबा के हुरियाट के लाइटे लाइटे एरे एरे मार के घर से बाहर कऽ देलक घर से बाहर बुझले अब रने बने छिछियाइ छी आ गाँवे गाँवे भीख मांगि रहली है कहिया तक भीख मांगबा हा आ भीख मांग मांग के खेबा आयो दू गो बेटा है एगो बेटा कुपातर भइते एगो बेटा तऽ कम से कम सुपातर होते ओ सब बहुए के राजी है जहाँ जना बहु कहलक तेना तेना केलक एना नहीं चलते बाप माय के बात के मान गांव समाज में जेना बूढ़ पुरान के लोग सताबे लगते तऽ फेर बेटा कथी ला जन्मेते आँय लोग पेड़ कथी ला लगाबे जे बूढ़ है तो ओहिमे छाह में बैठल आ बेटा कथी ला जन्माबे कि बूढ़ है तो बुढ़ापा के सहारा होत लाठी के सहारा हमरा होत आँय आ से बुझाए ना करे है तोरा हम बउआ हम जो से जो बेटा सब जे कुपातर भऽ जेतै आइ कुपातर भऽ जेतै काना खिजाने तू हमरा साथे चला बुझला हम तोरा लऽ के चलै छा तोहर पूरा प्रॉपर्टी है तोहर राजपाट है जब तक माय बाप जिंदा रहै छै ने तब तक ओकर पूरा संपत्ति के अधिकार बापे माय के रहै छै जहिया बाप माय मरि जाइ छै तहिया बेटा पुतोह के अधिकार भऽ जाइ छै बुझलह तू चल हमरा साथे नहीं बउआ हम घूम के वही दरवाजा पर नहीं जाब हम पुतोह से मार नहीं खाएब बेर अरे बेर तू चला ना हम छियै ना तोरा साथे पूरा समाज है आई समाज में जे केकरो साथे अन्याय होते तऽ ककरो बर्दाश्त होते देखल जेतै आइ तोरा साथे करे काल्हि ओकरा साथे करते परसू ओकरा साथे करते ई गाँव में तऽ बीमारी पटल जेतै ने तैं दुआरे बीमारी के जड़े से खत्म कर देबै तू चल हमरा साथे हमरा साथे चल तू चल ठीक है चल तू कहै छै तऽ चल गदाई गदा एक भिनसर मर्दाबा गेलै काज पर आ आ से अखन तक नहि एलै हँ बुझब तऽ आ खाना पीना बना के हम बैठल छियै आ जब तक हमर से नहि एतै खाना खाय ला तब तक हम नहि खेबै ओकरा आस में हमहूँ बैठल रहै छी आ साथे जब तक नहि खाइ छी तब तक हमरा पेटे नहि भरै है आँय ई कतबो मर्दाबा के कहै छियै हैयौ भरि दिनमे तीन बेर चारि बेर खाना खायल करू आ से मर्दाबा नहि खाइ है देह पर रोहनी नहीं है पता नहीं कौन सुखौनी धऽ लेले हम मोटायल जाइ छियै आ मर्दाबा हमर सुखायल जाइ है आँय हमरा से नहि समझ की भेल अहाँके कथी ला ओते बोलै छी आइयो एगो बात हमरा कहू तऽ पानी लेके आउ कनी अहाँ कनी। गेलियै खेत तामेला से अखन एलियै हँ खाना पीना खेबै कि नहि खेबै एक तऽ देह में कोन सुखौनी लागि गेलक हँ दिन पर दिन सुखा अहाँ नहि समझै छियै अगर नहि कमेबै नहि काम काज करबै तऽ हाँ। अहाँके खर्चा कहाँ से पूरा करब हम से और तऽ बुझलियै रुकू पानि लेके आबै छी पानी लेके आउ कनी साला के की करू पूरा थक गेली एकदम लिअ। कोदारि धरू उनी रख दै छी ला, आउ ने गोरा धोइए लू धोआउ कनी हाथ पैर बढ़िया से धो कते हमर घर वाला खोटैया भरि दिन बेचारा कामे काज पर ध्यान देले रहै आ बाबू धो। का है के बाबू नहीं दिखाई दे है बाबू हाँ बाबू लाउ इधर। गेलखिन हँ तीर्थ यात्रा करे ला गाँव घर के लोग सब न जाइ छलै हँ तऽ हमरा पुछलकै बाबूजी कनिया ये से तऽ बूढ़ वृद्धा भेलो घर में बैसल बैसल नहीं मोन लागै है हाँ भैया 5000 रुपया हमहूँ देलियै कहै छलखिन हँ कि जाय दियौ जाय दियौ लोक सब जाइ छै तऽ हम कहलियै चलि जेथिन कोई तऽ दिक्कत 5000 हमहूँ देलियै हँ कोई दिक्कत नहीं ना होते कितने दिन में आए दू बाबू तीन महीना कहलखिन हँ रहबै चलू कोई बात नहीं ठीक है अच्छा बात है अगर आब गेले बूढ़ तो भेलै पाकल आम भेलै ओना ओ घर में रहि के की करते रह लेकिन एक बार हमरा आवे देती तऽ भेजे के चाही ना ओकरा मिलबो नहीं कैली बाबू से हम। खेत में तऽ के अहाँ के बजाबे जाइत रह मना करतिए ना हाँ बाबू के कि नहीं जाए ला अभी छलै जाय लागी हल्ला करै छलै कि आ जल्दी गाँव चलू, घर के लोग कहै छलै जल्दी चलो जल्दी चलो चलू, चलू, तऽ अहाँके ठीक है, कोई चलते बात रुकल थोड़ी ना रहिते रह हाँ हाँ सही बात कहै छियै सही बात कहै छियै ससुर के तीर्थ यात्रा पर भेजने छली रे की साला करै छह अपन ई तू? दुनू मौगी तऽ बुढ़वा के मारि पीट के आ घर से बाहर निकालि देने छलै आ उ गली में जे है गांव में भीख मांगे छलै कटोरा लऽ के देखही सच में बाबू की अहाँ बजै छियै चुप के कहलकै बैठल रहू कनी। घर से निकालि देलक आ हम भीख बैठल मांगै रह छली कनी। गाँव में टहल टहल कऽ भीख मांगै छली बुझला अहाँके दुनू समझ मौगी में नहीं आवे हम अहाँके कहै छली एते बड़का जे संपत्ति है हमर हम बापे माय ला हमरे ला अरैज के तऽ हम ही कमा के खिएबे ना एकरा आय अरे उ बजे झूठ बजैया अरे दुनू हरा संख्या दुनू मौगी एक पेट के नहीं है आ तब बुढ़वा के मार पीट के घर से बाहर हमरा निकालि कहलकै देलकै। कि बाबू तीर्थ यात्रा पे गेले 2 महीना में। झूठ बजा दुनू। दुनू मौगी घर से निकालत हाँ, है। एक ए रे नंबर ए रे लगनी मुखे है। मुखे हम भी मारलक है। गाँव घर में जाइ देखियो तो हमरा बाबू के भिखमंगा बना देने है, पैसा एमे आटा चाउर सब बांधने है। बाबू तू ई सब हाथ में कथी धैने छ? फेंका ओकरा इधर। आ तू खा खा के जे तोहर चर्बी मोटा जे हो गेल, अब ई सब चर्बी तोहर मार बढ़िया से मार, डेढ़ हाथ तोड़ दे बढ़िया से मटकी के मार, मार मटकी के। मार मार के तो एकरा हम बाबू लाए एते संपत्ति है जे हमर, आ अहाँ के अहाँ नहीं रोकलिए जब जाय छले बाबू ता? दुनू सजिया है दुनू। अहाँ के तो रोके के चाही कम से कम। हाँ, हिनकर कनिया नहीं ई तऽ रखते, और हमरा कूदै है। आँय? से नहीं ना है लग में से हाँ, तो खुद सारा रहलै है। दिन के पेट में कछुई के लेते दिन से हम ही खेलिए कि बाकी पुतब। ओहेला ना अरेज के रखने है ई सबे। हाँ, हमरे ला हमरे सब दऽ देलकै, अपने ओ ला भी काका। हिस्सा नहीं करकै। सबसे बढ़िया होता छोरा एकरा कैला हम हम छोड़बे छोड़बे नहीं नहीं करत। करत। कनी बाबू लाठी लावत कनी। नहीं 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 नहीं, आ, मार गया, आ, बाप रे बाप, ए, नहीं। एकरा हम मार देबे यार। तू हमरा बाबू के ओना करबही? आय हमरा से कह लगे कि तीर्थ यात्रा पे गेला, ई दुनू ई मौगी मिल के लगे खेल रचे रहला। कहबे करतो, कहबे करतो, किया किया एकरे सबके राज है अब ई सब। आ अहूँ सुधर जाओ कम से कम, अहाँ तो रखती है। हम एते दिन से रखलिए से रखलिए रखा रखलिए। मोह माया छोरा, सबसे नीक होता सारा प्रॉपर्टी जमीन के मालिक तू ही छा ना, अखन त तोरे नाम हा, बेटा पुतो के त नाम पर नहीं हा। तऽ हमरे नाम से सब जमीन है। सबटा मंदिर के दान क दह बुझला, उहे में भगवान के नाम जपैत रहिया। चाहे बाबू से चला लिख दिया। माफी मांगू बाबू से, जल्दी आय जल्दी माफी मांगू। क्या करथिन? दू दू गो बेटा है। आओ कल बाबूजी अहूँ माफी मांगियो। एना नहीं करथिन, एना नहीं करथिन, ठीक ना? बाबू। ई नहीं खियाते त की भऽ गेलै? हम हिनका खियबन पियबन, हम नहीं अरे ई खियाबन। नहीं खिएतन तऽ हम दुनू प्राणी खिएबन, लेकिन बुझियौ। जमीन जथा मंदिर के नाम नहीं करते। देखा जखने जमीन के नाम लेला त देखला तुरंत देखियौ। दुनू के गिरगिट के तार रंग बदले अभी लगल। भी मतलब जमीन से बाबू से बड़ हो गेलै जमीन आय। नहीं नहीं, बाबूजी बड़ छथिन। बाबूजी कथी खेथिन? मुर्गा खैथिन कि खस्सी के मांस खैथिन? कहलिन कि मखान के खिएबन। अहाँ मुर्गा या भात के छोड़ू, वहाँ दाइले भात खिला दियौ, उहे बहुत भेलै। बाबूजी के जे मन हेतै से खियौ। जाइ छियै मुर्गा लाबे 1 1 किलो, हिनका देखू, मुर्गा भात देबै हम खाइ। भात के भूखल नहीं, खाली भात के झूठे के भूखल छी। अरे मुर्गा नाटक रोटी बना के रख खियाओ, देलक लेकिन ई सब। प्रेम से खियाओ, हम ओकर भूखल छी का मुर्गा भात आ मछली भात खिला से कुछ होइए। कहलियन बाबूजी आइ दिन से कोनो तरह के दुख नहीं देबन, हमरा माफ कऽ देथिन, हमरा से गलती भऽ गेलै, बुझलखिन? अच्छा की ठीक। करबह बाबू, छोड़ा, माफ कर दह हिनका सबके। अगर आगे से एना भेलै तऽ हम छोड़बे नहि एकरा सबके, घर में नहीं रहे देबै हम। दोबारा एहन गलती करतौ तऽ ई जमीन जथा हम सब बेच देबै तऽ मंदिर के दान नहीं, नहीं, दान में नहीं। दऽ देबै हम। नहीं नहीं जे बाबूजी, कहथिन चलू, सएह खाना होतै। बनेने छियै, निकालै छियै। ठीक है काका, तऽ हम चलै छा की? ठीक चलू है बौआ, बाबू, चलू। अहूँ चल। जाओ जल्दी, बाबू ला खाना उना लेके बैठा बाबू। निकालू खाना, निकालू आ, खाना निकालू। लेके- खाना जल्दी निकालू। दर्शक बंधु, अहाँ सब की तकै छी का? देखलियै हमरा पुतहु के छिछा बिछा आँय मुर्गा के घर से निकालि देलकै ठोठिया कऽ मारि पीट कऽ। आइ जकरे राजपाट रहतै ओकरे घर से बाहर कऽ देबै? आइ ई सरासरी अन्याय वाला बात भेलै का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर पुतहु केलक ओहन गलती भूलो के नहि करब। रे माय बाप चाहे अपन हुए आ चाहे सास ससुर, ओहो माय बाप होइ छथिन। जते सेवा अपना माय बाप करब ओते सासु ससुर करियौ, तखने नेवा पायब।